हम हिनका बेटी से विवाह केलियनि है और पवित्र बियाह विवाह हम केलियै मंदिर हम। में केलियै तऽ आब की कक्का भेली हम बाप रे। ई हमर साउस भेली हमर भौज भौज कथी तुल्य भेली धुछनी गे गे कुलछनी गे कुलछनी सीता के सकल देखी झखाथिन जानक जी बाप रे मोरो बाप। सीता ए, ओना बेटी बूढ़ भऽ गेल यऽ 30 बरस भऽ गेल यऽ कोई पूछै नहि यऽ कोनो बुढ़वा से किया ने करि दै छियै जमानका नहि पूछैया तऽ कनिया अहाँ तऽ घर के पुतहु छियै पुतहु लक्ष्मी भेलै लेकिन अच्छा, ननैद के बारे में सुनू तऽ ने। अहाँ कोनो नीक बात सोचू एना किया बाजि किया रहल नीक छियै? बात सोचबै कहिया तक कुमार ठेली हमर कपार पर पड़ल रहतै हमरा आरके भाय भौजाइ नहि रहै हमरा आरके माय बाप नहि रहै करलकै ने टाइम से बियाह अहाँके बेटी केहन यऽ जे पूछै नहि यऽ देखैमे सुन्दर आ चालि यऽ छुछुन्दर बेटी कनिया, के ई कहि रहल छै तऽ कए गो तऽ अइले हन घटकैती अच्छा। लेकिन घुरि कऽ चलि जाइ छै तऽ आब की करियै जहिया के लिखल हेतै तहिया के कर- लिखल के बात नहि हमरा- छै बियाह करबै बढ़िआँ से खोजि कऽ किया ने पूछैया बेटी के कनिया हमरो शौक छै जे हमरा बेटी के कतौ रिश्ता लागे कथी अरे ये यार घर के किया ने बंद करै छियै आँय नौकर छियै खुलले छै तऽ की भए गेलै? खुलले छै किया खुलले रहतै बिलाइ किया कुत्ता एना घुसि भोरे जेतै भोर तऽ? बाजि रहै छै कुलक्षणी सहिए बाजि रहल छौ हम्म, तू जे पेट में रही तऽ देखली जे नाना के कुत्ता काटि लेलको हँ आ तू जे जन्म ली तब वो हमरे दोस्त छै ओते नीक सब हमर दोस्त साउस अहाँके रहे लक्ष्मीनिया हमर साउस रहे तोहर दादी आ से बेचारी जखनी तू ओने जन्म लीही आ ओने जे छै से मरि गेलै आ जहिया से हम घर पर एलियै छी ना बियाह करि कऽ ससुरारि मे तब से एहि घर मे भावन से नहि होइ दिमाग छै। सटिया गेल छै कि की सब बाजै छै तू भोरे उठि आइ कऽ के लोग लग- भगवान के नाम ले छै तोरो के दुनू टा शुरू भए जाइ छै एना साउस आबू पुतोह भए तऽ कऽ। कोनो छौड़ा मुनसा नहि भेटैया ओकरा संगे उड़हरि किए ने जाइ छियै लए कऽ भागि किए ने जाइ छियै निर्लज्जी बेशर्मी कही ई बात अहाँ किया कहै छियै? भागि नहि जेतै तऽ मान मर्यादा माय बाप माय बाप ओहिना बूढ़ करि देतै घरमे कोनो बियाह शादी नहि अहाँ हैत जे कहै छियै उड़हरि जाला भागि गेला से मान मर्यादा समाज में कथी छै, मान भाइ बाप के मर्यादा? सबटा जे छै भाना तऽ उड़हरि जायत एते घटक आबैया आइ कोइ निकलि पूछै जेबै नहि घर यऽ। से तऽ काल्हि से मुँह देखबै के लायक नहि रहबी किया ने रहबै देखबै के लायक अहाँ एहिठिना छियै तऽ आब तऽ हमरा चाहबे करै छै तऽ कोना आरके हमरा बाहर छियै, जायके पैसा बचि जाइ मुँह छै नहि देखा सकै छियै सब कोना ने घुरै छै कनिया, कुमार कनिया, ठेली अथी जमन की अथी ननद के रखने जे छियै घिवाही जे तोरा लगेलियौ तऽ ओतऽ देखली जे ओकरा आबै जे छलै लड़का के एके बेर अथी भऽ गेलै आँय, मिर्गी उठि गेलै खराबी छै। पता नहि तू की भऽ कऽ जनम ली कोन कुलक्षणी भऽ कऽ जनम एकर ली जे- अगर एते जानते तऽ सोरिये घर में तोरा नून चटा कऽ मारि देतियो रे अहाँके तऽ पता यऽ जे दिन से ई कोनो हमर बदसूरत तऽ नहि ने छै जे हमरा कोइ बियाह नहि ए हेतै सूरत आगि लगै मे बज्जर अहाँके खसै। बदसूरत से छुपल यऽ गोर आ बसुरत से नहि होइ छै तू अगर जे नेंगरे लूल्हा रहती रहे अगर जे नीक रहती रहे कतौ जे छै से विवाह तुरंत भऽ जैत रहे लेकिन कते कोशिश केला के बाद मामा थाकि गेलो हन आइ मौसा थाकि गेलो हन रिश्ता खोजे खोजे फूफा थाकि गेलो हन हमरा तऽ किछो नहि फुरै माय इएह चाहै छी तू इएह चाहै छी जे कहुना कहलहुँ कि एना हेतै देखियौ ने अहाँ अपना नैहरामे कोनो गै रिश्ता माय तऽ गै माय कहीं हम रिश्ता देखब कते तऽ देखलो रह हमरो घरमे घटना घटि गेल ए अहाँके बेटी यऽ ने कुलक्षणी मनुष्यनी नहि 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 एहन काम हम नहि करब एकर मतलब हमरा बुझलियै? मनुष्य तरह के अथी करै छी हम मनुष्य छियै तोरा लिए हँ, मनुष्य बेटी छेबे मनुष्य रहै करियै। छै तऽ ले तू मनुष्य छै हम तऽ ले तोरा जे मन तू से गै ए छम कथी कथी करना नहि सुनबै हम देखी देखी छौरी हमरा सुनू ने अहाँके बेटी मनुष्य तऽ मस मनुष्य आ अक्कर देखै छियै केहन यऽ एहन बेटीके ने नून तेल छिखा कऽ मारि दैतियै बचपनेमे बुझलियै हमरा आरके बेटी नहि तू कहै छौ लबर लबर नहि करै लए समय साल नीक छै जखनी बाल बच्चा जवान होइ छै तखनी के सोचि समझि कऽ वार्ड मुँह कुलक्षणी खातिर हमरा मारै छियै ओ कुलक्षणी के बास नहि होइ छै तऽ ले अहाँके झाड़ू लगा बास नहि हेतै घरमे। माथा नहि हमरा काम करैया जे की हैत हमरा घरमे नहि हेतै एक तऽ छोरीके बियाह नहि होइ छै आ भगले हन आ जमैस के आब की करतै नहि करतै गाम घर में सैटा कहैत रहिए जमन की बेटी के रखने कनिया छै के देखियौ जमन गने की छौरी के के घर में देखियौ गने रखने कतऽ छै। गेलै नहि गेलै से छोरी हम किया जेबै देखै लए बाप रे बाप, भला नहि जेबै तऽ उड़ारि हम जाय तऽ कोनो जेबे छौड़ा करबै। कदीमा मिलै छै तखन देखा दै छियै केहन होइ छै से रे बाप, एना के हमरा भन भन खेत मे आ सुनू आइयो अपना जे जगह जमीन नहि है पोतरवा लिख कऽ लऽ गेल जगह जमीन जे हमरा खेत मे लारा टाल लगेली हन से पहिले कहू तऽ के ने गाँव समाज में जे छै से एक रति जगह रहै छै खाली तऽ ओतऽ 5टा बुआरा लार राखि दै छै। अहाँके राखि देलहुँ तऽ अहाँ कहै छियै हे यौ किया रखलियै, गहूँम बुनबै। आ अहाँके कलके पानि जे सब दिना हमरा खेतमे जाइ छै तऽ ओ तऽ हम बाड़ी नहि उपजेबै। तऽ बाड़ी नहि उपजेबै, सब दिन पानि जाइ छै तऽ पानिसँ तऽ नीके होइए कि नहि? सब्जी साग उपजाबै छी तऽ ओहिमे पानि जाइ छै, भरऽ तऽ नहि पड़ै है अहाँके। भरे नहि, एतेक थाल रहै छै, एतेक एतेक ओतऽ गड़ि जाइ छै नीचाँमे तऽ। आ अहाँके की कहै छै हरेक चीज जे चीज रहैए से चीज उठा कऽ लऽ जाइ छियै अपन समझै छी तब ने नहि कहै छी लेकिन अखन हमरा जरूरी छै तब ने अहाँके कहलियै से अहाँ सोचै एना छियै सुनू आँय? ओते ओते हमरा से लड़ू नहि अहाँके खेतमे छै ने तऽ 10 दिन के बाद हम उठा लेबै देखियौ तऽ 10 दिन के बाद गहूँम बा करबै अखनी ओते जगह नहि छै हमरा अरे दरवाजा पर ट्रैक्टर वाला आयल छै बुझलियै खेत जोतै लए ताहि दुआरे कहै छियै तैं घरे जाइ छली तऽ हमरा रास्तामे भने मिल गेली बाप रे भाई एक बुझलियै रति ना? 5टा बोझ नहि पुआर के राखलियै अहाँ पाँचटा उल्हन बोझ उतार नहि दै छै छियै यौ, टाल लगा देने ककरा छियै, ने टाल के के एक रति निकालबै राखै तब छै? ने, से कहू ने पहिले ओहिसँ हटेबै अपना तहन तऽ ने चाहै छै सुख अपन सुख आँय? यऽ कल के अपन सुख क्या यऽ। बरस से जाइ छै हमरा खेत में पानि तऽ ओ ठीक छै आ जे जब 5 दिना खातिर ओतऽ पुआर राखि देलियै तऽ अहाँ हमरा उकटा पैची करै छियै ने देखी उकटा पैची करै छियै हमर बेटा एक रति जाइ है कुछ कुछ कऽ दैया तऽ घरवाली अबै है तऽ तिलंगनी बनि जाइ है बढ़ाना है हद से गुजर जाना है मुझे बस तुमसे दिल लगाना है 4-5 बच्चे पैदा करना है सीख गेलियै अङ्गनामे अपन धिया पुता सब केओ नहि छै कनि एहि बौआके भेज देती है गमे अङ्गनामे तऽ केओ छेबे नहि करै देखियौ मिरचाइया वाली कनिया मिरचाइया वाली कनिया की भेल की भेल देखियौ घरेमे रहू अहाँ बुझलियै ने घरसँ सुतले छलियै की अभी तक चूल्ही चौका एनाहिते धयल है सबटा सुतल नहि रहियै घरमे कनि काज करै रहियै बुझलियै की करै छलियै से कहू पहिले की करबै आब घरमे कनिये काज होइ छै वएह करै रहियै अकेले हम तऽ छेबे करियै करै वाली सुनू ने की कहै छै कनिया ये हम हड़बड़ाले मे आयल छी बुझलियै ने कथी भेलै से हे सब्जी जे बनेबै ने से ओहिमे की कहै छै नमके हमरा घरमे नहि छै हमरा मने छै आ बौआ सब अखन सब स्कूल चलि गेल छै केओ नहि छै बुझलियै हँ। ताहि दुआरे की कहै छै कनि हमरा बुच्ची अहाँके कतऽ गेल गय मे बुच्ची कतऽ गेलै नहि गेलै एक भोरे की जाना कनि झगड़ी झगड़ा झाँटी भेलै यऽ बुझलियै झगड़ा झाँटी भेलै हँ वएह कहै रहियै जे बियाह शादी नहि करै छै लोग उताना मारै छै उलाना मारै छै ओ बुच्ची कहल चंद्रमुखी नाम छियनि ने हुनकर तऽ चंद्रमुखी इएह नाम ने छै और कथी नाम हँ, रहतै हँ, ठीके कहै आँय? छियै। नाम सुन्दर शरीर सुन्दर आ लेकिन पता नहि केहन ओकरा भगवान भेजने छै धरती पर खुटमे लागल रहै छै ओकरा अथी देखियौ पर। कनिया तऽ एहन बात कैला बाजै छियै से कहू तऽ पहिले ए, बाजबै एहन बात नहि। नहि ने बजबाक एक चाही बात- ए, एक बात- ननैद छी ने यै से आइ कहू ने ननद छियै आँय? तऽ टाइम से बियाह शादी हेतै कते घटक घुरि कऽ गेलैया क बुढ़िया के देखियौ। कहै छै बुढ़िया नहि सुनै छै कते देर कते दिन एतऽ रहतै कुमर ठेली एगो चीज सुनू कुमर ठेली एहन बात कहै छै हुनकर कोन उमर 30 साल के उमर भेलै तऽ की कहै छै बड उमर भऽ गेलै से कहू अहाँके ने पहिले बेटी अगर आँय? 30 बरस घरमे बैठल रहब तऽ अहाँके बोझ नहि लागत देखियौ बेटी ककरो बोझ लगलै हन कनिया अहूँ ककरो बेटी छियै से पहिले कहू आ अहूँ एलियै हन तऽ बियाह देलक तऽ की कहै छै पुतोह भऽ गेलियै आ नैहराके बेटिए भेलियै से पहिले देखियौ, कहू उ बात नहि? छोड़ू। आ बेटी बारेमे एहन बात तऽ आइ नहि काल्हि कनिया जतऽ लिखल होतै ने ब्रह्मा जी के रेखा जतऽ हेतै देल तऽ बूढ़ भऽ जेतै सुनू केस ने। केस पाकि जेतै अरे अहाँ तब एते कैला हड़बड़ाइ छी जखन पहुँचतै ने ओहि जगह पर तऽ जकरा बड खोजल जाइ छै ने ओहि आदमी के घर पछुआरे में भेट जाइ छै अच्छा बुझलियै एगो बात ने? कहू ओकरा भेजै लए चाह रहियै दोकान हँ तऽ उ नहि यऽ वएह बियाह शादी के बारे में कहलू आब कतऽ गेल नहि गेल मरलै कि टिंगलै हमरा देखियौ केना पता कहै नहि। छै मरलै ये ननद कहू न एहन बात बजलै हन ओ ननद के लोक चुरू से बर पहिले पानि कहू में ने मर जतियै ने आँय? जर मार खा के मर जतियै ने तऽ हमरा कलेजा के ठंडक हेतियै ये कनिया एना जे बोलै छियै तऽ अहाँके नैहरा मे एनाहिते की कहै छै कहने या भौजाइ जे एना बजै छी से कहू तऽ पहिले अगर भौजाइ के देखले कपार लोक पर हम देखै छै आ करतियै ने, सिखले लोक तऽ सीखै हमर छै भौजाइ बुझलियै ओहिना ने करतियै। ठीक छै हम जाइ छी बुझलियै नून तऽ ए, हमरा जाउ। नहिये जाइ छी अपना- अपने जायब हँ, दोकान की अपने करब जाउ। हम नहि जान हम कते एहि टोले ओहि टोले खोजली हमरा तऽ जी उड़ि रहल यऽ यौ यौ बौआ एने सुनू ने हँ, कल हँ। हमरा बेटी के देखलियै हन नहि हम नहि देखलियै की भेलै से की कहूँ बौआ कए गो घटकैती एलै घुरि कऽ चलि गेलै ताहि लए ओकरा भौजाइ जे छै हमर पुतहु हँ एक सए बात कहैत रहै छै हरदम जे उमर ढलल जाइ छौ के पुतहु नहि हेतौ तऽ कतहु उड़हरि जो नहि हेतौ तऽ कतहु जे छै से मरि हरि जो ई बात सब जे भेलै ने से छौरी पता नहि कतऽ निकललै हम देखै छियै ओहि गाछी बिरछी बे ओहि गाँव गेलियै हन सौंसे गोरिया सौंसे खोजि गेलियै कतहु नहि भेटै छै एकटा बात कहै छी जवान बेटी भेलै तऽ ओकरा एकटा बात हिसाबेसँ ने कहबै आ दाइके जे छै से हम माय छियै हम बर्दाश्त करबै लेकिन पर घरके बेटी छै हमर पुतहु तऽ भौजाइ नहि ने बुझै छै भौजाइके तऽ ओहिना जे छै से हर जम जे कोनो रहै छै तऽ कोनो ने कोनो कुछ झाक बोलिए बताबै छी हम सुनियौ जवान भए गेलै ओकर विवाह शादी नहि करबै। 30के उमर भए गेलै, घरमे जे जवान बेटीके राखै छै बड़ा सोचि समझिके चलय पड़ै छै। आइ काल्हिके समय बड़ा गड़बड़ छै, किछु कहबै कोनो चलि जायत, कोनो ककरो साथ किछु कए लेत, बड़ा भीड़ छै समयमे। एहि लेल जवान सुनू बेटी ने। यऽ तऽ ओकरा होशियारीसँ राखियौ। देखियौ, जखनी बेटी जन्म लै छै तखनी माय बाप जे सोचै छै जे हमर बेटीके केना जे छै से नीक घरमे शादी विवाह हर छै, तऽ कोइ माय बाप नहि सोचै छै जे हमर बेटीके जे छै से एना ई दिन देखाबै। ताहि दुआरे कहलहुँ कि अहाँके हाथ जोड़ि कऽ कहै छी, कतहु अगर रिश्ता होय तऽ खोजियौ, हमरा बेटीके बियाह कऽ ए, दियौ। हमरे बेटी नहि, समाजके बेटी होइ छै। बेटीके होइ छै किछु पैसा किछु बढ़ेबै आगाँ, ककरो कहबै जे हम 5 लाख देब कि 2 लाख देब, पैसाके बात तऽ चाचा करै नहि छै आ खाली चाचा नहि घटकैती करै छै। चाचाके बात खतम करू, नहि हेतै तऽ हमरा घरारी छै ने, ओ तऽ छै, चौरी वाला खेत छै ने, छै ने। धान पर वाला छै ने, हम एहिमे से कोनो खरका कऽ देखियौ हम बेटीके बियाह करबै। कंजूसी करबै अहाँ कहै छियै एना, आ चाचा की कहै छै, हँ जमीन बेचबै, अखनी जमीन नहि बेचबै, छोड़ू, पहिले ओहिमे हेतै विवाह शादी। सारी बात छोड़ू, अहाँ लोक के सुनू, लोक के विवाह शादी अगर बेटी जवान भए जाइ छै आ नहि लागै छै ने तऽ 2 पैसा लरम या गरम। सुनू ने, लरम गरम जे हेतै से बादमे, अहाँ पहिले जे छै से कोनो लड़काके देखू गऽ, ओहिके बाद मुँह मिलतै बात हेतै। लेकिन अखन हमर लड़की कतऽ गेलै पता नहि। अबे ने छै, पुतहु छै तऽ पुतहुके समझेबै ने जे आइ हमर, सुनू ने, गै, गै। अहाँके माय बजथिन नहि ने? आ बाजते तऽ बाजते, हम अपन इच्छा से केलिए। सही बात कहै छै, बाजबे करतै तऽ की करतै? संबंध भऽ माय? गेलै, बर्दाश्त करैए पड़तै। रहो एहिठिना रहो माय, ओहिमे ओहि कना सब ठुस गोर लागै छी। गोर लगै छी भौजी। ई के छियै, की करलियै ई माला फूल और ओढ़नी? बियाह के लिए। बियाह करलियै या? बोझ रहौ ने अहाँ पर, बड़का बोझ छलू ने हमर। बोझ के तऽ केलियै बोझ, एहिसँ पहिले तऽ नाक कान कटेने छियै, आ ई की करलियै बुढ़वा से करलियै बियाह? नाक कान पहिले नहि कटेने छलियै, आब कटेलियै ये नाक कान। छौरी के गै माय, आब गै जा कऽ माय। जवाब देब सौंसे गाम मे। जवाब की देब? अहाँ तऽ कहियो जवाब दै लए छोड़लियै नहि, बुझलियै? मर गोर लागै छी माँ। गै, गोर लगै छी। है है काका, ई की करै छथिन? ई की लाज जे छै हमरा गोर लगै अरे छै? काका हमरा काका कहै नहि छथिन, छै। हम हिनका बेटी से विवाह केलियनि है और पवित्र बियाह विवाह हम केलियै मंदिर हम। में केलियै, तऽ आब की काका भेली हम? बाप रे। ई हमर साउस भेली, हमर भाउज, भाउज कथी तुल्य भेली? धुछनी गे, गे कुलछनी, गे कुलछनी गे, की माँ। कऽ के राखि देली तू हमरा गे? माय ये, ई जब तक जिंदा रहत तब किछो तक कए दुखे कऽ हम देत। नहि रखलियै, तोरा पर बोझ हटो ना, हमरा बोझ छी, बोझ छी गे कुलछनी गे अलछनी गे, मोर जो बियाह कए ले उड़हरि जो, इएह सब ने बाजि रही तोरो के बाजि रही ने ई टोकना पहिले इएह कह, सब। तऽ तोरा बियाहे करे के रहौ तऽ अपना बराबरी में कहते रहा, एते हाँ, दुनिया में जे छै से कोनो अपना छोरा नहि बराबरी में छलै। कतऽ तू जेबै कोन जे खोजै छै लए? से दादा के उमर के कऽ के लऽ एली। अपना बराबरी में खोजती तऽ तोरा एते ताना हम थोड़ी ए ने सहतियै। सुनू तऽ, आँय? दिन रात काल्हि ताना एगो दैत रही। टांग छै जमीन पर, एगो टांग छै कबर में, तकरा उठा के लाबि लेलियै घर में। हाँ, ओकरे संग ई हम घर में कथी छै, हरेक माल छियै, जकरा मर्जी तकरा उठा के लाबबै। तऽ की करबै तऽ? की करबै? जहिया तोरा उमर जखनी जे खाय खेलाय के हेतौ, जखन जे छै सबटा सुख भऽ गेल, तहिया तऽ जे छै से चलि जेतै कचरी पर, आ कचरी कहिया खेबही तू? सुनो सुनो कोनो सुनो सुनो फरक नहि पड़े वाला सुनो छै। सुनो अखनी तऽ तोहर टेंशन दूर भेलौ ने, अखनी तोरा चिंता जे हमर घर बेटी उलट अलग बज्जर खसै। जब ई बुढ़बे के संग बियाह करलियै तऽ ओना रहतियै आराम टेंशन से। हमरा खत्म ओने नहि केलही। आशीर्वाद लेबै। टेंशन तऽ हमरा बढ़ा देलही, आब आब तऽ आओर हमर समस्या बढ़ि गेलै। लोक हमरा रास्ता चलऽ देतै, मान मर्यादा सब मिट्टी में आ मिला काल्हि देलही। जे गारि पड़ैत रही तब वखत में लोग रास्ता नहि चलऽ दैत रहऽ। लोग काल्हि जे बाल अहाँ बच्चा के कहैत रही जे कहै नहि उड़हरि छै। जो मोरि जो कहि कऽ। माय गे, आब की हेतै ये? काका कहलियनि कि फेर काका किया कहै छथिन? अरे हिनकर हम जमाय भेलियै। केना हम काका ने, काका के उमर में छै, काका ने की कहतै? अरे आब संबंध भेलै तऽ संबंध में काका रहि गेलियै। अच्छा सुनो, अहूँ अहूँ चुप रहू। ई जे कहै छथिन जे जाबत तू एना जवान हेबही ताबत ई चचरी पर चलि जेतै कचरी खाय लए, से हमरा हमर शरीरके जे छै से अखनो स्टेमिना बड्ड यऽ, हम 30 वर्ष तक हिनका बेटीके पत्नीके सुख दऽ सकै छियै, कोनो बातके हमरा कमी नहि यऽ। ताबत हमर बच्चा बेटा बेटी खसै- जवान, सुनो, बेटा बेटी जवान भऽ जायत, जवान भेलाके बाद ओकरा हम इंजीनियर डॉक्टर बना देबै। अरे बाप की चाही? सुनथिन, हिनका हाथ में छनि हिनका, आ हाथ में के रखने रहथिन जे जखन जे छै से 30 बरस तक जे एनाही रहबै, 30 बरस के बाद जे छै से एना के ढलऽ लगबै, ई हाथ में रहै छै। पहिले हमर बात सुनथिन, कहलियनि एते दुनिया में कोइ बुढ़िया नहि भेटलनि, आ जे ई बेटे एते जे छै से यंग लड़की के अहाँ जीवन बर्बाद ए, केलियै हमरा गलती बेटी के। अहाँके अरे बेटी हम के ओते बूढ़ो नहि ओ छी, बुढ़वा के कोन बुझलखिन कि गलती नहि? छै? ई हम लागै बार-बार छनि कहै पोती छी। उमर के। ओते या आब बकवास नहि हिनका कर। नजर में ई बात आशीर्वाद छै देबही कि तऽ दैहे पोती ने तऽ। लोक अर्धवयस में विवाह बच्चा नहि होइ खसा छै। दबाए गेल, भाग कि हम धोछिए बेटी, अब कभी हम जिंदगी में तोरा समझ धोच धोचिया बेटी। बेटी केकरा कहै छियै? अहाँके बेटी ये ने कुलछनी मनुष्यनी। जमा छै तऽ जमा के आशीर्वाद नहि देबही, दही ने आशीर्वाद हमरा। चल तो जमा के आशीर्वाद। आशीर्वाद देबै जमाए के देबै खबरदार उल्टे तू गारि पड़ै छी तू सोचिए जे हमरा माय कोई छले हमहूँ सोचिए जे हमर बेटी कोई छले लेकिन कुलक्षणी हमरा आँखि के सामने से भाग बच्चा हैत ने तऽ कहतै हमर दादाजी एलै हमर दादाजी एलै दादाजी आँय? एलै। कहतै माय गे हमर एते पापा के सोचैत छै रहियै जे हम कथी दादाजी हम सोचबै एलै करबै ने। अहाँके चाइले ओहन यऽ तोरा कतौ नहि भेटै छलै के बाप एते मान मर्यादा वाला बाप मान मर्यादा भाई काल्हि से खुना जाके जे से तू कली आ 30 बरस से तू रहल छी अगर बुढ़ारी हो जेबी भागियो जेबी मरियो जेबी से कतरी आ हम बियाह क्या के आनि लेली तू उड़ल रही तऽ एकरे से एतेक किया लाभलियै? भाग के सुनू, के की हमरा कोनो बात के कमी छै के हमरा हमरा सनक हिनका जमाय भेटतै हैं? हमरा शेर सम्पति सब जम्या किछु है जम्या हम हमर जम्या हमर हिनका हम जम्या जमाय नहि लगथी भेलियै हमर अरे जम्या जे- लगथी बाप रे लाज बाप। शर्म एकर हेबे ने करै छल माय बड अथी टाइप के लोग जमाय के छथिन लोग नाक मारै कान छै कटा बदमाशो देलक होइ छै यऽ। लोक। एकरा घर से जल्दी निकालू ने तऽ हम नहि रहबै घर में भाग दे तऽ हम सत चलि बार जायब। सब झाटि कऽ बुझलियै लोक बेटी के लक्ष्मी समझै छै घर में आई जे छै से मान मर्यादा सब पड़ै छै रचि कऽ घर में लक्ष्मी रखै छै समझै छै कहिया लक्ष्मी समझने रही हमरा कहिया समझने रही लक्ष्मी भाग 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 सुनू, हमरा सुनू, घर से हमर बात सुनू आब संबंध भऽ गेलनि बुझलखिन हिनका जतऽ जे केकरा चीज के मदद हेतै केकरा से समझ भेलै हिनका से भेलै हमर साउस भेलखिन हिनका साउस? घरक हम जमाय भेल अरे ओतऽ दूगो गवाह छै पंडित छै पुरोहित छै हमसब नाटक केलिए हैं की हाँ? नाटक नहि गवाह ने छै केलिए पढ़ै छै केकरा पूछि कऽ जे पढ़ैत एते रखै बदमाश नहि तोरा बनो। बहुत साहस कए लेलियो हम बुझली लेलियो तोरा से आशीर्वाद लेला जे एकटा माय बाप छै आशीर्वाद देतै एकटा भौजाइ छै आशीर्वाद देतै भौजाइ दै छै तोरा कने देबी ने आशीर्वाद त हमरा कोनो जरूरी नहि छै तोरा घर में रहे के अपना घर में जाइ छै रहबे कोनो मुँह नहि नहि देखेबो तोरा चल लेकिन हाँ चल। जिंदगी में तू जे छै से गांव के नाम जिंदगी में ना तोरा सातो जन्म में तोर ने कोख में जन्म लेवा ने तोर मुँह देखेबो बाप रे, हम नीक बात कहलियै जे सब मदद करतियै।